मैथिली ठाकुर के टिकट तऽ मिल गेलै दरभंगा के अलीनगर सँ, लेकिन टिकट लऽ कऽ ठीक एनाहिए बुझाइया जेना कुंभ समय में देखने रहियै, कोई एसी के टिकट लेने, कोई रिजर्वेशन के टिकट लेने, लेकिन अछैते टिकट ओकरा सबके ट्रेन में घुसऽ नहि दै। पहिले जे सब चढ़ि गेल है अंदरे से गेट बंद कऽ देने रहै। टिकट लऽ कऽ छटपटाइत रहू बहरा से आ गेटे नहि खोली। कए जगह शीशा फुटलै, की की सब भेलै से सब तऽ अहाँ सब जनबे करै छी। ठीक नहिए बुझा रहल है मैथिली और ठाकुर के। पार्टी टिकट तऽ दऽ देलकै, लेकिन ओहिया के लोक सब कहे एकरा स्वीकार नहीं है, एकरा नहीं आबऽ देबै, ई बाहरी है, एना है तो ओना है। आब सोचे वाला बात है कि वास्तव में ई बाहरी है कि अपना मिथिले के। ओना तऽ मिथिला में जन्म भेल है, नामो मैथिली ठाकुर है, मिथिला के निवासी रहले है तब मिथिले के कहक चाही, लेकिन वर्तमान समय में दिल्ली में रह रहल है तैं जे है से सब कोई बाहरी कहै है। ताहि आधार पर वास्तव में की ओकरा वोट नहीं देबाक चाही। आब किछु लोग के ई कहना में कि जे सब दिन से काम करैत एलैया, जनता के बीच में रहलैया, ओकरा टिकट नहीं दऽ कऽ एकरा टिकट देतै जे सब दिन से पार्टी में काम केलकै ओकरा, आ आइ एलै तऽ एकाएक जे है से ओकरा टिकट मिल जेतै, ओकरा हमसब वोट दऽ देबै, ओकरा किछु बुझल है? एहि प्रकार के बात सब कोई कहैया। अहाँ सरिया के देखियौ तऽ बीजेपी के इतिहास में ई कोनो नया बात नहीं है। कुछ पार्टी में परंपरागत होइ छै, खानदान बाय खानदान, ओकर ओ अपने मुख्यमंत्री रहै तऽ ओकर फेर बेटा हेतै, तऽ फेर ओकरे, या पार्टी के अध्यक्ष हेतै तऽ ओकरे बेटा हेतै, ओकर समांग राजतंत्र जकाँ। लेकिन बीजेपी में तेना होइ नहि है, एकाएक केकरो चुना जाय। अहाँ देख लियौ यूपी में योगी जी जहिया मुख्यमंत्री बनल तऽ ओहिसँ पहिले योगी जी के बारे में कोनो चर्चो नहि रहै आ कोई सोचबो नहीं करे कि योगी जी मुख्यमंत्री बनते। मध्य प्रदेश में मोहन यादव जे मुख्यमंत्री बनले ओहिसँ पहिले शिवराज सिंह जी कम काम केने नहीं रहे, कम लोग के बीच में जाकर लोकप्रियता नहीं हासिल केने रहे, सबके मामा मामा कहे, लेकिन एकाएक तख्ता पलट कऽ मोहन यादव के मुख्यमंत्री बना देलकै। आ मोदिये जी के गप कऽ लिअ, अटल बिहारी वाजपेयी के बाद सब कोई कहे बीजेपी सत्ता में होते तऽ लाल कृष्ण आडवाणी या चाहे मुरली मनोहर जोशी जी प्रधानमंत्री बनत, लेकिन सबके पछाड़ी छोड़ि कऽ एकाएक मोदी जी प्रधानमंत्री बनि गेलै। तऽ ई तऽ बीजेपी में होइत एलैया। लेकिन एहिठाम बात ई अइ कि मैथिली ठाकुर एकाएक पार्टी ज्वाइन केलकै, सीधे जे है से टिकट मिल गेलै। तऽ प्रश्न ई उठैया कि नया आदमी के मौका नहि मिलक चाही? ओना तऽ बहुते कलाकार, हीरो, गायक सबके एहने मौका मिलैत एलैया। आ जेनाकि कुछे दिन में देख लिअ निरहुआ बीजेपी में शामिल भेल, रवि किशन जी, तऽ एकरो सबके एकाएक टिकट मिललै तऽ ओहिठाम जे पहिले से जे प्रत्याशी हेतै उम्मीद लगा कऽ बैठल तऽ ओकरो सबके टिकट काटल गेल हेतै। ताहि प्रकार से तऽ होइते अबै है। आब देखऽ वाला बात ई है कि मैथिली ठाकुर के पार्टी तऽ टिकट दऽ देलकै, लेकिन ओहिठाम के जनता स्वीकार करैया कि नहि करैया, मानि जाइ है कि नहि मानि जाइ है, वोट दै है कि नहि दै है। आब एहि सब प्रश्न के जवाब तऽ 14 नवंबर के मिलत। ओना अपने सबके एहि पर की राय है से कमेंट कऽ के बतायब। जय मिथिला, जय मैथिली।